के पुजारन बनूंगी। अरे अच्छे से नहलाओ ना, कैसे नहला रहे अरे हो? हम नहा रहे हैं ना, टेंशन काहे लेती है? हाँ देखो वो, देखो वो लगाया उसका भी लगाओ। हाँ, देखो। हाँ। हाँ। मैं ये तो हुई ना बहू बात। की पुजारन बनूंगी। हाय, अरे मैं कितनी गत्तर भाग्यशाली हूँ गत्तर मैल जो मुझे ऐसा छोड़ा। पति मिला। हाँ ये हम अगर अहाँ के नहीं मोजे छी ना गोर हाथ तो मैल सौंसे रहे है, सौंसे मैल रहे हाथ हाथ देखी देखी। हाँ। बाप रे बाप, देखियो। हाँ, हरी ठंडा एक पानी। राति हम मैल नहीं रहे देव, दुइये दिन हम नहीं छिले तो देखियो कते कारी भऽ गेलियै, कते कारी भऽ गेलियै यहाँ। हाँ, तो कोई ना ना तुम गोरा कर दो। हाँ, उएह देखियो गत्तर गत्तर हम मैल छोड़ा देब, बुझलियै? आइ हमरो से ज्यादा कोई एहन है? हम तऽ एहन सेवा करै छी कि लोक जरे है देख के, लोक जरे है। वो तो लोक जलेंगे ही। आ जरे दियो ना, जरे दियो ना, जरिए के की कऽ लेते हैं? आ क्यों जलेंगे मालूम है? हाँ। क्योंकि और भी घर की बिरवानी है ना, वो तो यही सोच रहे होंगे हाय ये काश मेरा पति ऐसा होता बस जो मुझे बस हमर मुंह के नहलाता बात अपने छीन हाथों लेली। से। जहिए हम अहाँके बियाह कऽ के आनली तहिए आधा से ज्यादा गाँव वाला तऽ जरे लगलै कि बस। करिकवा एहन कनिया आनल के शहर वाली जे अपने मैथिली बजे है या हिंदी बजे ओकर घर वाली। आ, तो क्या हो गया, करता तो है ना हमारा। बाप रे बाप, इएह तऽ आधा अहाँके हमरा फिदा कऽ दै है, बुझलियै? खैर छोड़ू, आ देखी धरफर में हम साबुनो भूलि गेलियै। अच्छा कोई बात नहीं, कोई ना, एनाहिते बिना साबुने के लगैर लगैर के गोर कऽ दे। वैसे एक बात बताओ, हाँ। मुझे तो इतना मतलब बोल रहे हो कि मैं छोड़ा छोड़ा के नहलाऊंगा गोरा कर दूंगा, तुम खुद गोरे क्यों नहीं होते ए हो? देखी अहाँके पता है ने ये हम कोयला फैक्ट्री में ना काम करै छियै। अच्छा अच्छा। तो वहाँ कारी कारी धूल मिट्टी उड़ैत रहे, वएह बैठ गेल है। आ कहबै अहूँ कारी छी तो वएह कारण है कि हम कारी छियै, अच्छा, बुझलियै? अच्छा अच्छा। हाँ। चलो कोई ना, काला ही तो क्या हुआ, कत्ते सेवा करने देखी। वाला पति मिला है ना। हाय किसी की नजर ना लगे। ये हमरा की नजर लग करिकबो के कहीं नजर लगले? हाँ। अरे लग सकता है, हाँ? लग सकता, कोई गारंटी थोड़ी ना है। देखी, तब तो हमरा गला में बुझा नेमो मिर्चा लटका के चले पड़ते। हाँ, अब वही चलना पड़ेगा। अरे मैं लटकाऊंगी गले में नींबू मिर्चा। अरे हम तो चाहे छी अहाँ के सौंसे लटका दी, बुझलियै? जे अहों के नहीं नजर लगे आ हमरो नहीं लगे। अरे मुझे नहीं लगेगा। हाँ? चलो जल्दी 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 आ, करो, फटाफट नहलाओ। देखी भूलियो शॉपिंग जाइ पे चलना है ना छियै। शाम को? आ? शॉपिंग पे चलना है ना? हाँ ये अहाँ जहाँ कह देबै शॉपिंग पर चलू, डिनर पर चलू, जहाँ चलू हम तैयार छी। वैसे आज तो मूड है जनाब डिनर पे जाने का। मूड तो हमरो बहुते कुछ करे के है, लेकिन चलू पहले डिनरे पर आवे छी आ तकर बाद तो जे होते से तो हम। अच्छा। हाँ। बड़ी खुजबुली मच रही है की तुम्हें। कहूँ, बर्दाश्त नहीं होई है, बर्दाश्त नहीं होई है ये। वैसे बर्दाश्त क्या नहीं हो रहा है? की कहूँ, क्या? दिल के बात ना खोल के नहीं कह अच्छा पाबै अच्छा छी। मैं तो कुछ और ही समझी थी। हाँ। की समझलिए? वो कुछ नहीं, एक वही जे अहाँ समझलिए ना वह हमहूँ कहलिए। अच्छा अच्छा। हाँ। अरे, कोई ना, ज्यादा गहराई में मत जाओ, उतना सोचना है ना। हाँ। कभी कभी दिमाग में किसका ही देगा। नहीं, हमर दिमाग नहीं घसक सक। हाँ, कनी शक की होइत रहे कि कोई देख लेते तो कहते कलुआ अपना बके केहन सेवा करे है, गोर हाथ जाते है। अरे तो प्यार धोबै है, है। नहाबै है। ये वाला प्यार है। से उ बजर खसुआ सब नहीं ना बुझते कि प्यार मोहब्बत की जाने के लिए। अरे गुटर गुजर लैला मजनू तोता वाला जो हो से उ सब कहाँ की जाने के लिए। अरे तो भाड़ में जाए दुनिया। आ हम लैला दोनों मजनू है ना। बजाएंगे हारमोनिया। हाँ। आलूसँ कनि कोदारि लऽ लै छियै, तकर बाद खेतके तामि दै छियै हरिके। ये लोग तो नहीं अरे। तब जानते बुझलिए। देखा देखा देखा। अरे आराम देखा। से। तोरो फोके विकास कऽ के नहीं आबि हो। रे हमरा की पता रे काज मार हमरो आयल छै तखन बुझा काज कर रे। की भेल हँ? रे, हाँ। इएह काज करै छै रे हैं? कोन ई काज? जहिया से बियाह भेलो मौगी से चिपकल रहै छै अब आ बताब। चिपकल लागल तऽ दूरक बात नहबै छी तू मौगी के रे? जा तऽ मौगी हमर तऽ नहेतै के आँय? रे तऽ मौगी के हाथ पैर नहि छौ हैं? छै, लेकिन जे हम लगेर लगेर के नहाबै छियै मजा बड़ आबै है। हैं? की कहै लाज चाहै शरम छौ? नहि लगै छौ कनिको हैं? देखियौ यौ, लाज एहिमे होतै? अरे एहिमे लाज एकटा बात होतै? बताउ तऽ घर में नहेती बाथरूम में नहेती ई जे छै खुले में जे करै जे आ छै दुनिया हम छत पर नहायब ओहिसे दोसर के की जेतै? आखिर देख देख लेतौ तऽ की कहतौ रे? तऽ देखे दो। हैं? आ देख। अहाँके लाज नहि लगैया कनिको हैं? ओ एना जे हमरा घरवला तऽ से जे करबै। हमरा तऽ कनि मनि लाजे होइ है। मुझे क्या एकरा शर्म साफे लगेगा? नहि लाज। ये यो यो घर कथी के लाज? हे, कथी के लाज होतै हो? बेशरम छै रे हैं? बेशरम छै। हमर बहुए फैशन वाली भेटले हन। लोग के तो ओनाहिते देख के करेजा फटे, कह ना कि हमरो फटि रहल। तोहर फैशन वाली छै आ दोसर के कथी वाली छै रे? हैं से एना एना करै छी तू? हैं तू दिल्ली वाली छोड़ी छौ तऽ की की कहऽ चाहै छी तू? हैं फैशन में रे तऽ लाज शरम नहि लगै छौ? लाज नहि लगै छौ? देखो, एहिमे लाज के की बात? ये लाज हमरा नहि होइया। रे मौगिए के नहबैत रहै जेबै? हैं कहियो अपनो नहाउ? तुम्हारी नहाइ क्यों फट रही है? क्यों फट रही है? अखे देखल काका, अखे अकरा नहा दितियै गत्तर गत्तर मजि के, तऽ आब इहो नहैते रहे हमरा गत्तर गत्तर मजि के। रे, कनिको लाज लगै छौ कि देखा, नहि? देखा। बता बता पहिले, लाज लगै छौ? देखा, खोलि के हम कहै छियै, हमरा लाज उज नहि। आ ककरा से होतो? हमरा ने बहुत से लाज हुआ ने बहु के हमरा अरे से। लाज शर्म छोड़ो, हम तो वैसे देखा, भी देख। मियाँ बीवी हैं। अहाँ एकटा बात बताउ। हाँ। जे कम से कम हम छी, कम से कम अखनो तऽ हाथ आओ। चल जा ना। हैं? तू तोरा के घर? अरे हम तऽ कोदारि लेबे आयल छलहुँ यार, हमरा तोर की देखो पता तऽ- बहाना हा कोदारि लेके, कहियो खुरपी कहियो कोदारि, कुछो से कुछो ले लाबे। अब नहीं छै तऽ की तोरा पास? मैं ओ हम बता नहीं रही लेबे हूँ, आबै ये छै। ये कुछ लेने लेने नहीं आया, ये इसी बार ना हमको देखने आता हम कैसे बस, प्यार करते बस हैं। पॉइंट वाला हाँ, बात कैसे कहलियै अहाँ। बनता है अहाँ कोनो हमारा। हीरोइन छियै? अहाँ कोनो हीरोइन छै जे हीरोइन अहाँ से कम भी नहीं हूँ। हीरोइनी से कम है। देखा, हाँ। काजल लगवानी से ल करके हमर पाली तक फेल है। हाँ, इहा छै सब चीज तोरा, इहा छौ ने जे रे करै छै। रे शरम कर कि करम, शरम कर। हमरा शरम तरम नहीं, ज्यादा बकवास नहीं करब, बुझला कि नहीं? आइ तोर बाप कहैत रहै छौ हाँ। हैं जे मौक चुतरा भऽ गेला हमर बताब। बेटा। हमर हैं? बुढ़वा इहो सब कहे, हमरा तऽ आइ तक नहीं कहल। हाँ, भऽ सके। केना कहतो रे? लाज नहीं लगै छै? हैं कथी? की कहतो, की यार कहतो बीबी तोरा? कितना फालतू बोल रहा है, भगाओ नहीं से। ए, भगा। फालतू। हमहूँ एहि गाँव के छियै, कतऽ भगा देती? हमरा घरे नहि अबै छै से। हाँ तऽ हैं? की की तऽ तोरा अहाँ नहि जानै छियै, अखन नया नया एलियै ताहि दुआरे, शहर वाली छै ताहि दुआरे। टेंशन मत लो डार्लिंग, तुम हंसो, ठीक है? मुस्कुराते रहो। हमको जो करना है ना उसको हम कर रहे हैं। देखा जाब अब। हाँ, हाँ। कोदारि दे तकर बाद जायब। कोदारि तऽ हमर बाबू लऽ गेलै हन खेता में ले। बाबू रे। नहि है कोदारि। बाबू कोदारि खेत तामै छौ, तू जे छै मौगी के तामै छै, पागल भऽ गेल है। तऽ अभी नया नया बियाह के लिए रह, अब तऽ तामतै के आँय? ए बहुत हो गया, ठीक है, अब जाओ अपने घर आराम से। और अरे हम हमें- जाइते छी, अहाँ दुनू के चोच में चोच नहीं देखैनु। हाँ तो आए रहो बीच में चोट में चोट लड़ा दे। अच्छा तीसरा चल, ने क्या अहाँके बोला? नहाबै छी, जा तू। आप डार्लिंग पूरा खोल करके नहाते हैं, जे होगा देख। अब तो ये बेवड़ा लाज मांगे कर, सबसे कम से पहले। कम अखनो छौ तऽ कम से कम लाज कर, तऽ खोल करके नहाते हैं। देखो, दुनिया हम खोल के नहाबी, हम घर में नहाबी। न हो ना, अंदर में न हो ना, पर्दा में न हो ना। और सीधा बात तऽ कहलियै, हम घर में नहाबी चाहे अगना में, ओहिसे हाँ। ककरो की जाए? अच्छा देख देख ले तू तब देख देख, वीडियो वीडियो बना ले तू। आंख बंद करके जा। ओ तू आँखि सब ककरा बंद मजाल कर की वीडियो बना ले। ले। जखन बना लेतो ना, जखन हाँ। पता चलतो तखन बा पता चलतो। हिट भऽ जेबै की? हिट। हाँ, हिट। हाँ तऽ तू दुनू वायरल। हो, हम वीडियो बना लै छियौ, हिट कऽ दै छियौ ए, तोरा। ज्यादा बकवास नहीं करा, वीडियो बना ले, जा चुप जा। रे, दिमाग खराब। रे, कम से कम अहाँ तऽ छै पढ़ल लिखल छै, ई मूर्ख छै। अहाँ तऽ कम से कम पढ़ल लिखल छै, घर वाला से सेवा जे करबाबै छियै, नहाबै छियै, सेवा पानी करबाबै छियै, तऽ अपनो तऽ नहा सकै छै। अरे तो क्या हो हाथ में कथी गया लगा जब हम भऽ बीवी गेलियै? होकर के पति की सेवा कर सकते हो, पति हमारी सेवा नहीं कर ओ, सकते? ये कौन सी बड़ी हम बात हो गई? सेवा करी चाहे मेवा खाई, ओहिसे तोरा की जाए? हैं? रे हमरा किछु नहि जाइया, लेकिन कम से कम एकरो तऽ कम खुद तऽ नहा सकै अरे छी। दूसरे के घर में काहे उटांग लड़ा रहे हो? जाके ओ, देखो। दूसरा नहि छै, सुना। समाज छै, पड़ोसी छै, कह आबै छै। दोसर के घर वाली जकाँ हमर घरवाली नहीं है। हमर घरवाली खुद कहे हमरा लगेर लगेर के नहाओ की डार्लिंग। जे जे घरवाली कहै छौ हाँ। से से कर दे रे। माओ तोहर कहै छौ, पप्पो तोहर किछु कहै छौ, से करै छी? करै छी। ए, करै ए, छी? आ कथी तकर बाद- करै छी, कथी करै जे छी? मन, हम तऽ माइयो के गोड़ हाथ जाइत दै छियै तऽ की मतलब? हाँ तो नीक काज छौ। हाँ। तऽ मौगी के जे जाते छी आ मौगी के नहबै छी रे, चल। राज के बात बताब छौ, अपना मौगी के तेल लगा के ससारि दै छियै, कहि देलियै। रे कम से कम प्राइवेट बात सब जे प्राइवेट में राखे आर जे अंदर अंदर देखब, के बात। हम दिल के साफ आदमी छियै, हम प्राइवेट आ कोनो वायरल नहि बुझै छियै। जे आबे मन में से बोल दै छै। तू जा अपन काम करा, मूड खराब। कोदारि देबा कि नहि देबा? नहि देबा, मतलब हेबे नहि हे। कहलियै बाबू लगा आउट। कखन तो बाबू तोहर से पहले बता। गड़बड़ाबे मूड एबे करते हो। क्या खड़े खड़े क्या कब से बकवास कर रहा है? जाना अपने घर। ए, माँ तू खराब तोरा काम करके कथी रख बात दिया। करै ठीक छौ, हैं? कहे हमरे नहीं बजे आबे, ए, नहीं तो हमरा एना समझ में इंग्लिश नहीं में आता। हमहूँ कहतियै चलो रहे। बेबी, हम लोग नहाते हैं। बेबी बेबी कहै छी, आ। लाज शरम ये की कनिको? अरे जाओ ना, पता नहीं लाज कहाँ होतै, जाते हम तऽ हैं। जाइते। कथी के लाज होतै? अभी यहाँ साथ तोरा जे छै ने बेइज्जती ए, करबो। ज्यादा बहस नहीं करा, बुझला कि नहीं? नहीं अरे तऽ नहीं, लड़ाई नहीं, चलो बेबी चलो, हाँ? उसको बकने दो, वो खुद चला जाएगा, जाओ। पागल।